के घास काटे जागे एगो तोरा रे सुझे छौ। आ मकई में घास काटि ला पत्ता हमर सबटा काटि ला मकई के गे। ए बुढ़वा की भेलो तोरा? हमर सबटा पत्ता नोच लेला मकई के। किया घासे ने काटलियो? हां पत्ते ने नोचलियो त घास के किया ने जाय छै केकरा खेत में ने काटल? हां अतेक तोहर मन बढ़ल छौ गे। तू की अपने में निमहै छ की? हां आय हमरा पहचानै छी तू? नहीं चिन्हलियै त की हेतै? ककर बेटी छी तू गे? ककरो बेटी छियै त तोर बौ बेटी नहि जाइ छै दोसरा खेत में घास काटै ले, अपने में निम जाइ छै की तोर बौ बेटी? हमे ककरो में जाइ छियै घास काटै ले? ककरो में नहि जाइ छौ। हाँ ई सबटा जे तू काटि ले हमर पत्ता नोच लेली गे। ए बुढ़वा पत्ता जे नोच लेली ये। हां बुढ़वा किया एना करै छी बुढ़वा? पत्ता नोच लेली ये मार ले बुढ़वा, ज्यादा बोलबो ना घेचिए काटि देबो हम। देखै छौ घेचिए काटि देबो। काटिए देबो। दौड़ रे पोता रे, दौड़ रे, दौड़ रे पोता रे, मार दल को रे छोड़िया रे, छोड़िया मार दल को रे, बाबू मार दल को, उठा उठा उठा। तोर दादा समझा, दादा के जल्दी समझा। बाप रे तोर दादा हमर घास अथी कए देलको। तू बेसी बोलै सीख लेली हैं। एकटा हमरा मकई खेत में तू पता नोच लेली है, उनटा ले हमर ददो के नोचबै नै, घास नै काटबै। तोर दादा किए बोललौ? हां तोहर एते मन बढ़ल? हां काटबै घास। हमर मकई खेत में घास काट लेली है और उनटा ले हमर बुढ़वा के मारै छी। मारबै नै बुढ़वा बोललौ। हां हां रुकर खाना बता, खाना बुढ़वा हमर बोरा आर के देखबे तू एखनी की करबी तू? पंचायत बैठा देबौ। बैठा त बैठा। मकई पत्ता किया ऐसे टा देखी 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 बोरा में देखी कते। बाप रे बाप करै छी ना? हां किया मारबी है? हां मारबै ना। अरे पता करा से नहीं लाग रे खेत में जा छियै त मकईए के पत्ता नोचै छियै। रे हमर बोरा के छुए छी रे? किया नोचलियै खेत में? नोचबै नोचबै की करबी? बुढ़वा किया मारले? मारबो ने बुढ़वा किया उटपटांग बोललो? चोटो लागला दादा? अरे पोता रे छोड़ दे, एकरा से नहीं लाग रे पोता, एकरा से नहीं लाग रे। बुढ़वा बड बोल बाबू ए छौरो कने से ले, ई छौरो हमरा से भिरान दे दे। हां हां तोर घेच काट देबो, ज्यादा बोल तोर घेच काट देबो, काटिए देबो घे, समझली? बोल ना। छोड़ दे हमर घेच पता काट के, छोड़ दे दादा, छोड़ दे हमर पता के। दादा बाप रे बाप, एकरा से गाछ लागी की बहुत काटलै लक्की दोनो छै। दादा पोता आबि के हमर घास छिड़िया देलक। हमर घास ना ना देख के ने केकरा में घास काटल जाइ छै, केकर सबके बेटी अपने में छियै निभै दादा छै। यौ? आबै ने, आबै ने, बच्चलन लड़की छै। बाप रे बाप, हवा आबै मार दादा। देल के हमरा ही। बाप। छोड़ रे बेटा रे, काट देतो गर्दन के रे चल पोता रे। चल चल बाप रे बाप। ओ बाबू ई बुढ़वा हमरा की ने कए लेलक बाप, हमर घास एकटी काटलक। ई सब नहि जाइ छै दोसरा में घास काटै लए दोसरा खेत में। अहाँ सब देखलियै ई वीडियो। अहाँ सब वीडियो के देख के पवन सनैया म्यूजिक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब भी करबै और ई वीडियो के लाइक भी करबै, ज़्यादा से ज़्यादा शेयर भी करबै। धन्यवाद। जय मैथिली समाज।